केहन अहाँ सब छी पेड़ के धऽ देने छै हमर जम्मे काम छूटि गेल। तऽ हमरा बगला खौ जाइ छै, हम तोर काम छोड़ेने छियौ। है एक नंबर के गई खौका सब है। है नीक से बोल। नीक से कथी बोलतै? आय अहाँ सबके नरको में ने बास होत। हे बुढ़िया, तभी तऽ तोरा ऑफर देने छलियौ बुढ़बा के, कान छलियौ कनि लेन देन कऽ के चलि जाय लए, तऽ नहि गेलौ आ फुरफुरा के गेलौ घरे लाइसेंस लाबै लए। आइयो सर, अहाँके घर में बाप मतार नहीं है? हम सब ने बाप मतार जकाँ बुझाइ छी? आय बूढ़ पुरान के पठेलियै या कुछो रास्ता ने भऽ जेतै तऽ केना रहतै? देखू बेसी बकबक नहि करू, बुढ़बा आबिते होइत तब जायब। भगवान करे अहूँ बाप के कतौ पकड़ा जाय आ खूब के थुथना तोड़ि दे। हे, तू के रे? कथी हमरा तब लगैया, गर्मी लगैया तऽ हम नहि बाजू। यौ सर। कथी कहै छै? एक कोई आबैया बाइक पर आ 3 कोई चढ़ल है बाइक पर। रे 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 रे, अइये माल पानी मिलतौ की? रुक। हेलमेटो नहीं है। रुक नहीं धत्ते आबत। कुत्ता सब कहीं के जखनी तखनी भीख मंगैया सबसे। जब कहै छी रुक तऽ नहि सुने आयो। खेला रुकू हम सब। ए कतऽ? चारि चक्का ही? नहि, दू चक्का। दू चक्का पर ट्रैक्टर जकाँ जे लोड भेल छियै, डर नहि होइए अहाँ सबके? यौ सर, कथी झूठो के अहाँ ई सब जे छै बजै छी? गाड़ी पर जे आदमी होतै ते आदमी चलि जाइ छियै। आ रहि गेलै बात सर, हम कथी कहै छी तू? सब चीज हम बुझै छियै। 3 गोरा जे गाड़ी पर बैठल है, फाइन के बारे में जानकारी हो कि नहीं? हे ये ठूठा पुलिस के साफे दिमाग नहीं है, पट दबर चाबी निकाल ली। अहाँ जाके चुपचाप बैठली कि नहीं? ठुठा बैठे पुलिस, छी। ठुठा पुलिस। आ बौआ, तीनू गोरा आओ बैठू। यौ सर, ई छोटका पुलिस बड्ड बजैया, एकरा कुछो पते नहीं है एखन तक। हमर अहाँके बात ने हम आब बुझैत रहै छी सर। हे सर, लाउ चाबी लाउ। चाबी कैला दिए? जाय ला की कैला? हे कथी दुनू के बीच में बात भेल से हमरा पते नहीं है, कहै छी चाबी दै ला। ए हवलदार, सीनियर हम छी कि तू? हैं? कुछ हमरो पता होय के चाहिए ने। हो गेली काम, दहिन तू चाबी। ए दिमाग जतबे है ततबे करू ना। अहाँ हमरा दिमाग पर नहीं आओ, बुझलिए ने? चुपचाप बैठू ओतऽ। दही ना जतै। कनिका इन्हरो मानी। ए सर, बात भऽ गेलै, अहाँ लाउ ने, हमरा लेट हुए जाइ छी। लाउ लाउ चाबी। सुन छी, अपना औकात में रह। आ बौआ ये बैठू। यौ सर। चलू सर। हमरो यौ सर, ई छोटका पुलिस बड हे हर है, ओकरा समझा दियौ। हे बौआ, हे हे सर, कोन ढंग के आदमी छी? ओकरा सबके जाय देलियै, हमरा केला पकड़ने छी? अरे ए, कह दे उ लेनी देनी वाला बात। के? हाँ। लेनी देनी वाला बात केलकै ने, ताहि दुआरे छोड़ि दे। लेनी देनी वाला बात केलकै हन ना? देबो केलकै से कहै छी, बुझली नहि हमर बात अहाँ। है कथी दऽ देलकै? कोन सोना चानियो दऽ देलकै तऽ जाय देलियै? 1500 रुपया दऽ कऽ पूरे फाइन भरि देलक। 1500 रुपया नहीं देलकी है। कथी? देखी कथी देलकी है, ई देलकी है। दूर करम जरुआ सर छी, पुलिसो के नाम पर कैला लोग के ठकै छै? पुरिया पुरिया ओ तऽ हमहूँ दऽ दितियै अहाँके। बुढ़िया, तभी तोरा घर वाला के कहने छलियौ कि नहीं? अपने तोहर घर वाला पुन पिनाइक के भगलो गा। देख पुलिस हर चीज खोल के नहीं कहिए, इशारा में कहिए, आदमी के बुझ पड़ी, बुझले? हम जाने छलियै पुलिस बड़ निमन आदमी है, लेकिन एगो पुरिया में बिकाय वाला वही एहन एहन पुलिस आदमी सब सबसे नाम के बदनाम करी। सर यौ, बुढ़िया तभी से बड़ कर कर बजे दिए दू पेना लगा के। है माय लागत रे। महिला है ताहि दुआरे, नहीं तो शांत कऽ देने हम। वैसे होइए अहाँके जते इज्जत करैया तते अपने से अपने बेइज्जत सुन ना। करना चाही। ले, ले मिला। देखो मारे काम है, बुझलियै? काम के नहीं छोड़ऽ पड़े। गई my गे, देखियो हम कहली अतऽ संगे ही तऽ पछाड़ी छूटि गेलै कनिया। हे जल्दी आबऽ ना। कहै छियै दीदी रुकू ना, थाकि गेलियै, एते टांग दुखाए लगलै, एकटा ई बोरा भारी से ने भारी छै। आउ ना जल्दी, लेट होइया। ये दीदी चल। कनिका देर बैसू न, बहुते गोर दुखा गेलै ग। बैसऽ के टाइम है? आँय? 5 मिनट आराम कर लियौ न। 5 मिनट में कतऽ से कतऽ पुगि जेबै? देखियौ दिनो डूबि गेलै, राति नहि भऽ जेतै? चल। ये दीदी लेट सेट घर पुगबे करबै न, 5 मिनट आराम कऽ लेबै तऽ की भऽ जेतै से? कोन हमरा बहुते पेट दुखा गेलै। लेट हम केलियै? आँय, बाजारमे जहाँ 5 मिनट लगाबऽ के है तऽ ओतऽ 20 मिनट लगबै छी, थुल्लुर थुल्लुर चलै छियै तऽ आ तहु एहने करै छियै। आँय दीदी, तऽ हम बाजारमे बैसल छलियै, हमहूँ तऽ सामाने किनै छलियै ग ना। चल ना। कनी दूर न न चलू दीदी। हमरा मारे काम है, चल। तोहर बहाना हम नहीं सुनै छियै, चल। तो अम्मा लागल कस के की जान गेलै ककरा पाला में केकर मुंह देख कऽ उठ। ए, चुप रे हवलदार। रे दुकान वाला के थरकावे पड़तो। खराब खरीद दे बुकनी बुकनी होई त। ई खराब दऽ देने है कह पड़तै। ए सबके घेरे छै तऽ घेरो ना भैया को की सब जाइए। हमरा जेना पकड़ के रख लेते ना हम केकरो नहीं छोड़ब, भन्ने ओकरो धोती सबके पकड़ लेते। लिए तो होई है। ए रुक रुक, कता कथी भेलै सर? कथी इस समय रुक। आँय कुछो नहीं है, हाट बाजार गेल छली ना तऽ कनि मनि बियाह के सामान सब है हल्का फुल्का। बियाह में कनके में के सामान आनी है? बियाह है तो कैसे के मार्केट होबे के ने ना ऐ चेक करता। तऽ एके गोरा के बियाह है, कोनो पूरा गांव के थोड़े बियाह से कैसे के सामान लेबै। हे तू कथी टुकुर टुकुर तकै छी, सामान उतार नीचा में। ये छै एक रति के बंठा केना कहै सामान उतार काल उतारू? लाठी चार्ज कर देबो फेनो। ए पुलिस के बंठा कहै छै? नहीं नहीं ओकर मुलबजे ओने है। डर होया? सुनू ना सर, सुनू एकटा बात सुनू हमर। हाँ। देखिए अहाँ के विश्वास नहीं है ना तो देखियो। हाँ। बियाह के लागी झाल सोमवार के लागी हे गांव में ननद के बियाह है, गरीब छियै की कहै छियै, सोमवार के सामान है बस। हे पुलिस सब बात नहीं बुझत, भोरे सब बैठे ने है हमरा। अहूँ के घर में बियाह छलै? नहीं सामान किना गेल छलै, चलू ना सब गोरा बैठब तऽ मन लागत। अरे केला क्लियर कर। ए सुन ले ले कथी कहलका? तऽ देखियो। सुनू ना, नहीं है ओहन कोनो खासे तो सामान। 10-10 हजार के जे सामान किनने छियै तो कुछ परसेंट तो हमरा सबके दिए पड़तै। तो सामान लेबै? सामान नहीं चाहिए, अरे भोज भात ला तो चाहिए ना हमरा सबके। तो चलू ना हमर घर में बियाह है तो भोज भात होतै। आ ड्यूटी के करते यहाँ के बाऊ कनिया संगे संगे बैठ। ए कथी के कनिया, हमर सास छी से कनिया कहै छै। हां बरदुए ए रात में मंगा देबा साँझ में। चुपचाप रहो। जाइ। ए कतऽ जेबै? ए सर हे हमरा घर में छोटे छोटे बच्चा है 3-4 गो, हमरा जाय दियौ। कथी कहली? घर छोट छोट बच्चा है? अहीं से न कहै 4 गो। सर ई झूठ बजैया। वहाँ के बच्चा देखाया? नहीं हाइट कहले हाइट। सामान उतारू ना। हे 2 किलो दाल 3 किलो सुपारी टा है और कुछो कुछो है। सुपारी खाऊ कि सुपारी केला कहै पार ली कि नहीं? हैं बोर्डो पार कर जी सामान। चल ना बैठे छी अपना सब। हे यहाँ चुप रहू, अपना फसले है तो लोगों को फसावे ले चाहे बुढ़िया कोई का। देखियो आराम से जे कहली से कह दियो आ निकल जाओ, नहीं तो बुझ लो। सर ले बैठ जाओ जाय दियो। अच्छा ल जाओ वहाँ से। हजुर नमस्कार। कत्ता कत्ता हजुर कत्ता कत्तो ने जना हेतै। सर एकटा बात कहू त, 200 रुपया में केना हेतै? तू अपना कदिया हे बियाह में लाखों के लाख खर्चा कर छियै आ ये 200 रुपया के छै। सर ई छोटका पुलिस पर बजै है। हां सब जा। ए मुते के फड़फड़ाइ छै रे, गलती भ गेल। लिए सर। सर ल जाओ वहाँ से। नमस्ते। अहाँ बचले रहू। जना ई बैंक जका कूद के है बंटा पुलिस के पीछे हर गेलै य। हटू जाय दियौ हमरा सब, चल रहू। हां कनिया तोरा सस्पेंड होई क्या? ए सर कैला हम हबे सस्पेंड? आदेश मान ना। जी जी सर। ए कोन ढंग के यहाँ सब छी? 200 के बात छै त हम अखने के अखने दऽ दीती। पररा से यहाँ हमरा से मंगली आ 2 रंग के नेत करै छी। अहाँ के बुढ़बा खत्म आदमी हबा, तखने जे 50 रुपया दऽ देने त छोड़ देने रहती। त कहतियै ना 2 रुपया में मान जेबै। अच्छा ए बुढ़िया बैठू ना। है तो त बजबे नै कर। यौ सर। हां यौ कनि मनि हमरो उपाय त लगा दू, हम की करू? हवलदार हां लाइन पर चलि रहल रहो। आ बेली लाइन पर बुढ़िया। उपाय है कि कथी? देखियो 500 रुपया दियौ। हाँ हाँ आ हमर हवलदार अहाँ के गाड़ी सहित पुगा देत घर। आयु सर केहन बात बजलियै अहाँ? गाड़ी तऽ हम पौबे नहि करबै, केना जेबै घरे पुगबै लए हम? जा अरे हम भूले गेल कि तू छोट छै, हम ही पुगा देबै। आयु सर। हाँ ओकरा सबसँ 200 फाइन लेलियै आ हमरा से 500 मंगै छियै। 500 कथी के दू? देखो अहूँ से ना 200 रुपया ले लिया। हाँ लेकिन 300 रुपया ना हाँ पुगनाइ लै छी पुगनाइ। हाँ अहाँ के घर तक छोड़ि आउ है बुझलियै? अहाँ सब ड्यूटी करै छी कि अहाँ सवारी के ढोआनी करै छियै? वैया सवैया। यौ हाँ। ई बुढ़िया बड बजैया, आब छोड़ दियौ, 500 रुपया में नहीं हेतै, बुढ़िया के चुपचाप बैठाबैया। ए हे यौ छोटका पुलिस गोर लगै छी, 500 रुपया हम देबै, हमरा जल्दी से पुगा दू, हमरा काम काज पड़ल। ए होतै बैठू या भरि राति रहू या। भैया गोर लगै छी, बड़का पुलिस छोटका पुलिस सब पुलिस। चल छोड़ दे, लाओ लाओ चलो चल चल हमरा बाइक पर बुढ़बा के मरऽ दियौ, जतऽ मरै है ततऽ। हवलदार हाँ चाबी ला। ओके नहीं अब सुन के जाओ। होतै सर। अहिए रह, केओ दोसर आदमी तो छोड़िहे नहीं। जोरगर या त नहीं भीड़म, नहीं त छोट छिन छी थुरि दे। चुपचाप जाओ ना, बेसी दिमाग देखलियै नहीं खाओ। अहाँके बुढ़बा आयल हैं? कि जान गेलियै यहाँ सब आब इहो काम से करै तो पैसा तीर ही पर ए, बैसली हाँ, सर यौ जल्दी चलि आब हमरा उतेस करते नहीं सम्हारते ए, चल अभी छी ऐ ऐ मुगे यहाँ पुलिस बा संगे जाइले हमरा तू घर पर ठेला कोन सटनमा यहाँ के लागि गेलियै भरि दिन हमरा एकरा दुनू लग बैठल बैठल बोर भऽ गेल छी तू बोर भऽ गेली हम डांस करै छलियै कि हमरो गोर दुखायल ल अब चलि ली हैं ल जाओ सर यौ ए हाय सर ने तो का कर कागज सब सबटा तऽ आनने छियै तऽ सर देखबै ओहि के आब जरूरत ना है हाँ भऽ गेलै क्लियर भऽ गेलै आइ गए तखनु से बिना कागज हेलमेट के जाइए नहीं देलको कथी गेली जखन कहै छै जो 500 रुपैआ दऽ कथी 500 रुपैआ देलियै या ए, तोरा तब तोरा कहलियो हम चैरनी नहीं देबै हम एते दूर गेलियै तुम किया पाइ देलही रे एते मक्खी चूस नहि बन जने गोरा जाए हमरा घेरने घेरने है ओकरा कथी जिंदारी चली छै मांगि लू ना मांगि लू ना देखा दियौ लाइसेंस बैंक यौ सर हाँ। पाइ दियौ हाँ, दऽ दियौ। ल हमर पाइ कागज देखबै हम सब किछु धन्य छियै ए तभी कहलिए छलिए से नहीं बात बुझलिए भाई ये ए छोटका पुलिस कैला ओतऽ धरफड़ाइ छियै देखू ना लाइसेंस सब किछु है हमर लगा लिए अहाँके चाभी जाओ ऐसे हम पाइ दिअ ने चाभिए टा ने पाइयो दिअ सब चीज भेल गेल में आप केला बिगाड़ छी चुपचाप चल ने जाओ सर हे 500 रुपया हमरा दऽ दिअ हम दै छी निकल वो नहीं मिलतो भाग ऐसे सबटा गलती तोहर छौ मौगी झूठे के हमारी मेहनत सबटा पानि बनेला ने आ 500 रुपया तोरा दैये के रहो तो तभिए दऽ देता चल तोरा हम घर में की करी हम कहने रहियो तऽ बेर बेर खाली हमरे पर लौधकि जाइ छी हाय ओ सब नहि मानै छलैया तऽ बात बुझू ना हवलदार रे हाँ सर अरे बुढ़वा बुढ़िया नमूना पीस छलो ना हाँ सैलरी से बेसी तऽ अपना सब ओवर टाइम में कमा लै छियै ना सर कमा तऽ लै छियै हाँ। एकटा बात कहू तऽ हम्म। कहूँ जे बड़का सर के पता चलते अपना सब जे पब्लिक से घूस लै छियै तऽ अपना सबके सस्पेंडे कऽ देतै रे मूर्ख रे ओकरा कहला के देतै छियै जे दू दुइए गोरा ना हाँ। आधा तू ले आधा हम बात तऽ सही कहलियै सर बस।